महारानी जकाँ। बाप रे बाप, एते कते हाथ दुखाइया। हाँ, बैसल बैसल। क्या हो गया? सुबह सुबह खाली चिल्लाते सुबह रहते सुबह खाली। चिल्लेबै ने, सुबह छै, देखियौ 10 10:30 बजे छै, महारानी अखन सुति कऽ उठलखिन हँ। तो हाँ? क्या हो गया सो के उठी बड़ तो? दुलारू। हाँ, माय बाप छै जिंदा, माय बाप पर इतरे रहल छै। मैं जा रही हूँ बाथरूम सुबह सुबह। हाँ, तऽ बाथरूम जाइ छी, अथी जाइ छी, ठीक है, घरमे नहि छोड़ो, जेबै। रहने दो, मुझे नहीं जाना है बाथरूम। इसके लिए भी जाओ तो भी चार बातें हाँ, सुनो, तो सो के उठो तो भी चार बातें सुनो, मतलब हर वक्त खाली चिल्लाना ही होता है। हाँ, ये बेड सुना सुना कऽ भए कऽ भाभी ना मुझे देख के जलने लगा है। गे, केला करै छियै ने? खाली हर वक्त खाली गाली देते रहता है, हर वक्त गाली गाली तऽ देबै देते ने रहता है। गाली? हाँ, घरक काम काज नहि करतै तऽ देबै ने? कते प्यार मैं से जा कहू रही हूँ, ने। मैं नहीं रही। कतऽ जाइ छियै? टाइम देखियौ तऽ कते होइ छै, 10:30 बजै छै। कतऽ गेलियै? हाँ, हमरा की पता कतऽ गेल, पुछियौ ने कतऽ गेल से। झिरो बाजि सकै छै ने? जब हम ओकरा से पूछै छियै तखन एना एना केना हमेशा फाड़ रहै हँ छियै? फाड़ रहबै, आब हमरा बस के बात नहि यऽ। आब अहाँके बहिन 5 से निकलि गेल यऽ, देखी। बुझलहुँ ने? आब 5 मे नहि रहल। है, 5 में नहि छै? हँ, नहि कथी कऽ रहल। देलकै? हम बहिन चोरी कऽ देलकै? नहि, अहाँके बहिन तऽ बड़ नीक यऽ, बड़ बड़ता यऽ, बुझलहुँ ने? हँ, तोरा जकाँ बदमाश हँ नहि तऽ छै, कखनो बुझले? बहिनके कहै कहीं मुँह छियै लगबै छौ तोरा सँ? तऽ कखनो कहै छियै जे काम काज करत घरके से? आब करबे करतै, जहन सासुर जेतै गे तऽ अपने करतै, जहन बोझ पड़तै ने तहन अपने हँ करतै। तऽ तू ही जइहन संगे संगे कर। तू नैहर मे करै तू छली ही संगे काज? संगे जाकऽ कऽ दिहन गो, बुझल ने? दिहन सासुर हमरा। जेतौ तऽ सीख कऽ जेतौ रौ, जाहि घर जेतौ ने हम चूल्हा लगे करै छी, बुझल ने? देख मौगी, आ तू बड़ एकर बजै छी, जड़ि, एकर बुझले? जड़ि तू हेबही, तू है, तू जे माथा मुँह मे पर आबै छै से चढ़बै छी। बजै छै, जे मुँह मे तऽ आबै छै से हम बजै छै। हम नौकर नहि छियौ, बुझले? बुझल ने? हमरा के नौकर देखे रहल नहि छी रही। रिश्ता, बुझल है? रिश्ता नीक देख रहल छियै, बुझलियै? चाहे रिश्ता देखी, चाहे कतौ फेर दही, हमरा कोनो काज नहि। कनिको तऽ दया आबै छौ हमरा जे ननैद के लेल जे छै कथी कनि पर- सोचियै, हैं? कथी पर ननैद के लेल सोचियै। ओहि ननैद के दया आबै छै हमरा, कोनो जे हम भाउज लेल सोचियै। अहाँके हमर तऽ भाउज ओतऽ भरि धिया दिना पुता छै, यदि तोरा कथी कहिए के देलकौ, धिया हैं? कथी के धिया पुता? हाँ, तूहू धिया बुझै पुता छै जे- छौ, तूहू काल्हि जनम रह, तोर बहिनो आइए ये मौगी जनम। मारऽ लगबो तोरा बुझल हम, ने? बुझले? मारऽ लगबो। मारऽ लगबो। बुझले? हाँ? हम किछु मोटकी करै के छियै तू तऽ कथी मारऽ कहली गे? लगबो। हाँ? हम ननद के बारे में हाँ, तऽ कहबै बहिन ने, के कथी कहली गे? कहबै ने जे चालि चलै छौ ने चाहे बहिन, चढ़ै छौ, कथी बुझल कह देलको? ने? अकेला पर मसाला पीस देलको तोरा? हमरा कला पर हम तऽ कला पर हम मसाला ए तऽ पीस देख ले, बुझल ने? नहि मोन करै छौ जे मारि खा के मोन करै छौ तऽ हमरा बता दे, बुझले? हाँ, तऽ देखी ने, मारि कऽ देखी ने, देखी चलि जो नैहर मे। जते बड़ा नहीं जबो आ तू कहीं संगे जेबो। रहमो, ए खुला हां खुला। कहीं संगे रहमो। ई एकटा भौजाइ छी, कम से कम माय बाप नहि छै, कम से कम तू नहि देखबी तऽ के तू देखतै गे? देखी, तू देखी, हम नहीं हम तऽ देखबो। देखे रहल छी। हमरा लेकिन बस के बात नहीं छै, हम बहुते देख तऽ लेली। चुप रह, नहीं मुँह में चुप ताला रहबो, लगा ले। नहीं ताला बुझले? लगा के रहो। नहीं लगे बात हम बुझल सी ने? देबो। हाँ तो सी देबो तऽ हमहूँ सी देबो। आबऽ दिन बहिन के, आबऽ बहिन के दही, आबऽ दिन हमहूँ सी बहिन देबो। आ कपार आइ पर के बाद- चढ़बै छी ने बहिन के, ठीक छै ने? अखन खूब चढ़ा ले कपार पर मे, जखन काल्हि अपना कतौ ऊँच नीच पैर देतौ ने टुनकी बा, देखी। तखन तोरा याद एतौ बताउ हमर तऽ। बात। ठीक छै एहन बात ने? बजै छी, तखन कनिको याद लाज एतौ। लगै छौ, कनिको तोरा लाज लगै तोरा छौ। सबके लाज लागै छौ? हँ? कहि। तोरा कथी लाज लागै छौ? हमरा जवान एहन बहिन बहिन जे छै, यऽ, हँ। हँ, तकरा हम घरमे कहियो बैसै नहि, काम काज करै लए अहाँके तऽ कहियै, हँ? पड़ोसे भरि दिन खाली मे गेल बहिन हेतै। फोन चलबैत रहै आब की भऽ गेलै तऽ फोन फोन चला लेलकै तऽ की भऽ गेलै? फोन चला लेलकै तऽ हमर बहिन गलत पड़ोसे भऽ मे गेलै? जाइ छथि तऽ कहियो उड़ि जेतौ, बुझल ने? देख मौगी, तू तहिया बहुत जाइत बदले रही। बहुत बजै छै, बुझल हम ने? मारऽ लगबो तोरा, बुझले? हँ, मारऽ लगनो हम शपथ छी। खेने छौ ताहि दुआरे तऽ जे हम सब तऽ खपत नटिन निकालि देबौ छी, तोरा। हम तऽ नटिन तू छी, छेहन ठीक छै ने? नटिन। हम पागल भऽ गेलियै तऽ हमरा डर अछि। आ बहिन के लऽ कऽ रह, बहिन के रख लऽ कऽ रह। टुनकी थर बा, मुगी तऽ टुनकी मरि वाला जो, नहि तन। मरि जो। ई टुन तुम मरि जो, दोसर तू बियाह मरि कऽ ले, जो, मरि जो। ठीक छै ने? हम तोर बहिन मरि जेतौ, बुझल देख ने? मौगी, तोर पूरा मारऽ लगबौ खानदान सीधे, अथी बुझले? भऽ जेतौ, बुझल ने? नट्टी मौगी नहि तऽ बच्चा ई नहि गिरा- बुझै छै नहि ओकर माय छै नहि बाप छै। हँ, तऽ जरै बज्जर छी गिरा जरै बज्जर छी गिरा देबौ सबके गे पेट मे, धूमधाम से बुझल ने? बियाह करे दे अपन हँ, तऽ बहिन के करा बुझले लिहन। आ तू जरबे नहि करिहन, तू तोही जरबे करिहन, तोही करिहन। कथी लए बहिनके दोसर घर भेजबो? बहिन बड़ देख। दुलारू छौ ने। मनसा बहिन के वजह से हमरा की करब? हमरा मार। हँ? ई बता तू साँप के बज्जर गिर। नमस्ते। आ की कऽ के एलियै ये? ई के छियै? हाँ? ये, शादी किया इसके साथ में। तऽ शादी जे किया है? कहाँ छै? देखऽ तऽ भेड़ बड़ पहुँच गेल छै। आय, अमन सर, बाहर निकल के देखी कथी छियौ से बहिन की कऽ के एलौ करना। तोर मुँह देखियौ बाहर आबि कऽ। देखी ने आबि कऽ। आ, बहिन के मुँह बड़ देख। नीक छौ तोर बहिन के मुँह। मुँह देख ने बहिन के। हाँ, ई छोड़ा के छियै? बियाह जहाँ जे के के कथी छौ गे? देखी ने, देखी ने, देखी। दूसरे गांव से। देख, दूसरे गांव के हैं। हाँ? के छै गे? दूसरे गांव। की केलियै ई सब? शादी किया इसके साथ मैंने। बियाह केलियै? और तुम के बाप पहले तोरा घर में बहिन छौ कि नहीं छौ? हाँ? है। तू तू जे केली प्यार करै छलै दुनू। प्यार का भूत उतार दो, प्यार का भूत उतार दो, बुझल? सीधा कथी काम केलियै गे? तोरा चक्कर में एकटा हम 10 टा बात कहलियै ले, हमेशा आ, नीक तोरा केलको। चक्कर में एकरा नीक केलको मनसा जखन कहै छलियौ तखन जे तऽ नहि तू कहै बुझै छलै छलियौ। से हा तोरा मुँह में जे छै ने कीड़ा हाँ, तोरे तोरा चक्कर मुँह में पिलुआ करतौ तोरे चक्कर तोरा में बहिन पिलुआ के रोज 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 खाली लड़ाई करते थे सुन हमरा कोनो लाछ लगे हमरा मुँहे मार चिर तो देली तो मुँहे बियाह चिर कर लेबही हम मरि हमरा गेल कोनो लाछ लगे तो भाय मरि गेल हाँ? हैं जेना तुम तो my बाप अपने जाइ छलै हमरा घर मुँह मारै लेल आ तब हमरा कथी ले कोनो लेली? लाछ लगे आ तब कथी ले ले तू अपना घर लग जाइथिन एतऽ लऽ कऽ अपना घर गेल छलै मम्मी पापा नहि रखलकै। तऽ मम्मी हम पापा जे दुनू नहि बचपने से रखलकौ शादी मम्मी पापा जे नहि रखलकौ तऽ तू एतऽ की समझ के गेलै की समझ के मम्मी एतऽ कहलकै कि भैया भाभी राखि दे। कथी देख के कथी के धर्मशाला छै कथी के छा तू हमर मुँह उठा के कऽ छी पैसा हमर चलि जा बहन हूँ आपकी हमर के कथी के बहिन के तू कैला करे छै कैला छोड़ दे जो भैया कुछ भी खेलिए जा सार मारा लगबो तोरा हम बुझलो मुँहे मुँहे फिर हम लाश चलि गिरा गेबै। देबो हम सीधा लगे बुझला सोचो। दुनू के लाश सीधा गिरा कर गिरा के देबो छह महीने के लिए रहना चल निकले स्कूल कुछ महीने के लिए आब तक उधर गेला जो उधर गेला चल निकले जा निकले जा जो आ कहीं मुँह देखा।